सासुर छै हमर सकरी, चरबै छी हमहूँ बकरी। सासुर छै हमर सकरी, चरबै छी हमहूँ बकरी। अब गमकौआ चर के भात हमरा दैया, कि पानि जो ना दिन जाइया। अरे गाँव के नहीं हमरे याद अबैया, के पानि जो ना दिन जाइया, बाबू के नहीं याद अबैया। घर पर जे रहती अपना घर पर आय तऽ बाबू हमरा बड काम कराबी, आ ससुराल में आके बैठल छी ऐं तऽ मात्रे जे कनि बकरी चरा दै छै का, आ घर अंगना के काम काज कऽ दै छै का। ससुर के धोती कुर्ता पैंट खींच देली, बुझलियै? आ ओहिके बाद जे बकरी कनि चरा दै छै का, बकरी के लहा दै छियै। आ बस गमकौआ चाउर के भात जे है भरि थैया खाय लै है का, ओहि पर तरुआ रे बघरुआ रे। दाई, ई तऽ हमरा गाँव के ढोरबा लागि रहल ये। हैया ढोरबा बौआ यौ। के छी? हम छी भौजी। ओ भौजी। हाँ, एम्हर, एम्हर। बुझियौ बुझियौ, अतऽ कतऽ? आइयो अहाँके नहि पता है कि हमर नैहर छै एतऽ? देखियौ लैरा के एतै पड़ू है। हाँ, अहाँ की करै छी एतऽ? बुझियौ अहाँ कहलियै हन तब बात बुझलियै हन। आइ हमरा तऽ पते नहि है का। ई बकरी चरा रहलियै अहाँ? आ की करबै भौजी, की करबै का, हमरा ससुर के डॉक्टर है मना कऽ देने, बुझलियै? ओ जे ओ अहाँके जे है मार्च अप्रैल आ मई 3 महीना जे है रौद में नहीं जाके है। ओ ताहि दुआरे हम बगीचा रहल ससुर के बगीचा चला रहलियै हन। हँ दुर्जा। बुझलियै? आइयो अहाँके कनिको शरम होइया कि सासुर में आके अहाँ बकरी चरा रहल यऽ? आँय, कहै छै अपना घर दुआर पर रहती, बाप अहाँके बूढ़ यऽ, अकेले जे छै परेशान होइत होत, आ अहाँके सासुर बकरी चरबै में बड़ मन लागै हे बुझिए, हमरे सब पता का ई बात नहीं केकरो कहबै जे ढोरबा अपना ससुराल में बकरी चलाबै कहू छलै। तऽ आबै छै सासुर में लोक मान मर्यादा मिलै छै, आ ई बकरी चरा रहल अहाँके बड़ नीक लागैया? आ ओनाहि तो ससुराल में की छै से पता है? किया? घर पर रहै छली ने तऽ बाबू हमर जे है कोटा वाला चाउर के भात खुआबै छलका, ओ आ ओहि पर आलू के तरकारी। आ एतऽ पर छी का तऽ गमकौआ चाउर के भात खाइ छी का, तरुआ रे बघरुआ रे, रहरी के दालि परोड़ के तरकारी, बुझलियै? ओ तहन के अपना घर के खाना अहाँके नहीं नीक लागैया ना? नहीं, नहीं, आ नहीं, एतऽ सासुर में अहाँके नीक नीक खाना पीना मिलत, ताहि चलते सासुरे में बैसल छियै। आ ओतऽ काजो न करे पड़तै हमरा, पूरा खेत में गहूम लागल रहै, उ गहूम काटे पड़तै, ओतऽ कुतरिया बैसारे करे कथी पड़तै। होइया? अब तऽ कुछो नहीं करे पड़े है का, खाली साँझ तक बकरी चरेली आ बकरी के पानी पिया के साँझ बांधि दै छै खुट्टा में। दुर्जा बस। कहै छै नहि। आ भरि थैला खाना दऽ दै है का। बा कहै नहि छै सासुर में आके ई अहाँके बकरी चराबै में बड़ नीक या, आ अपन काम धंधा अहाँके बड़ खराब लागैया। आँय कहू तऽ, खैर कोई बात नहीं, अहाँ कुछो करू ससुराल में, बकरी चराओ चाहे भैंसी चराओ, हमरा ओइसे की। हम तऽ आयल छलै अपना माय से कनि भेंट करे। ए हमरे सब पता नहीं केकरो कहबै ई बात। अरे हमरा बुझलियै? कोन जरूरी है अहाँके बात हमरा कुछो कहे के, अहाँ किछो ठीक है, करू। जाओ। कहू तऽ। बुझियौ कहाँ से ने कहाँ से देख लेलकै, कह कहीं हमरा बाबू के नहीं कहि दे। आइ आ जखने बाबू सुनि जेतै ई बात तऽ हमरा चमड़ा सी सोहि लेतै का। सबके बेटा है लेकिन हमरा बेटा सन के कोई नहीं है। आय पूजा तो सब छाड़ा सबके देखै छै अपना अपना घर दुआर में है, आ हमर बेटा उ गरोसिया काटले या सासुर में जाके। आय एको रति धन फिकर हेबे नहीं छै जे गाँव जाओ, गाँव में माल जाल ये, खेती पथारी ये, कनि जाके बाबू के मदद कऽ दियै, से नहीं छै। आय आइ कते दिन से सासुर में बैसल ये, आबै के नामे नहीं लै है। आय अकेले देख सात सात गो माल जाल के सबटा के करै छी हमही। आय केम्हर केम्हर करू, केम्हर केम्हर थाकि जाइ छी। आइ जे हमर बेटा हमरा पीठ पर रहिते तऽ एते तऽ हमरा नहि करे पड़िते, आ से हमर बेटाके देखल ओतऽ जाके साफे बिसरि गेलै, गाँवके यादो नहि आबै है कि की। आ, केना एतन गाँवके याद? किएकि ओकरा सासुर में जे छै नीक नीक भोजन मिल रहलै ये। के छी कनिया ये? एम्हर आबथिन चुनल कक्का। ओहो। एना तऽ कहथिन की बात भेल? कि हमर बेटा के हिमताई करे ला आयल। की? हिनकर बेटा ढोरबा बौआ। हाँ। नैहर हम गेल छलियै ने। अहाँ अपना नैहरा? हाँ, तऽ अच्छा। हमरा की मालूम के बौआ के ओतै छथिन बियाह केन्द्र, हमरा कनि टोल दूर छै तऽ हम नहि ने बुझै छलियै, लेकिन रस्तामे जे छै माय के हम गेल छलियै भेंट करे लए, अबै जे छलियनि देखलियनि रोड साइड में बकरी चरबै छलनि हँ। बुझियौ उ सासुर में जाके बकरी चरबै है? हाँ। मार बाय, बुझियौ ये कन्या, देखियौ अपन माल जाल के देखभाल करे में ओकरा नहीं होय है, आय आ उ सासुर में जाके बकरी चरबै है। वएह तऽ हम आश्चर्य में पड़ि गेलियै, कहलियै यौ ढोरबा बौआ अहाँ यौ? तऽ हाँ भौजी। हम कहलियै आइयो अहाँके बूढ़ बाबूजी एते खेत पथार में माल जाल आ से छोड़ि कऽ जे छै अहाँ ई बकरी चरा ले। तहन हमरा की कह ए वएह चलते तऽ हम चलि एलियै कि वहाँ हमरा बाबू जे है काम बहुते करबाबै छल, खेती बाड़ीमे कटबाबै छल, माल आरके जे छै सब करबाबै छलै, लेकिन खाय नीक नीक नहि दै छल। आ एतऽ जे छै हमरा दालि भात, रहरीके दालि आ गमकौआ चाउरके भात आ हरेक रङ्गके तीमन तरकारी मिलैया। एहि अरे चलते हम सासुरेमे छी, हमरा बकरिए ने चरबे पड़ैया, बाबू जैसा नहि ने हमरा भरि भरि दिन खटबाबे। हौ दैबा, हौ दैबा, ये कहनिया ये कनिया ककरा कहिए के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। अब कहियो घर के घाटी पर घर हंसी, आय घर के घाटी को घाटी ककरो न कहिए त की कहते बुढ़बा ओ नहीं क्या आ बात है। एतबे नहि, हमरा की कहै छलन कि ई बात जे छै अहाँ हमरे क्रिया या जे हमर बाबूजी के कहबै। बुझी। लेकिन हे हमरा पेट में बात नहीं पचलन, अब केना पचैतियन कि अकेले करै छथिन आ ओ जाके ओतऽ बैसल। अब कहियो कनिया, आय ये अकेले माल जाल के करै छी, ई बाड़ी झाड़ी में देखै छियै साग सब्जी सब तऽ। उपजेने छी, ई अपने राजपाट करै छी। ओते आँय, केकरा लए छै? हिनका कोनो 10 गो छन कि एकेटा बौआ? दर दुनिया में एक लौता उहे आ या। से देखथिन मन के बराबर, हम तऽ कहै छियनि जाथिन आ दूगो लोक से अहें थूक कहियौ, धरबा देथिन। ओकरा कहलियै नहि, अहाँ शरम विचार नहि होइए ओकरा। कते हम दुसली, कते दुसलियन कि जे ई जे करै छी से अहाँके बड्ड नीक लागैया। यो कहै छै हुनका घर थूके फेके डर, अपना घर कहै छै हेक भोर। आँय? सही बात कहलियै, सही बात कहलियै। आब अहें कहियौ, उ जे सासुर में बकरी चरबै है, आँय काम धंधा करे है, लोक सब ओतुका देखैत हेतै तऽ की कहैत हेतै, धी जमा भऽ के ई बकरी चरेतै? मान मर्यादा पर कनिको ख्याल छै? आँय, कनिया। इज्जत प्रतिष्ठे पर न पड़ै अहाँ छै। हमरा जनाइते कहलहुँ तनाइते एखन के एखन हम ओकरा सासुर जाइ छियै आ तकर बाद ओकरा 10टा बात कहबै। दूटा आदमी से थूको न धरवा देथिन। आ बेटी वाला केहन छै, उ तऽ कहतै कि अपन बेटी ई सबटा विदा पति करिते तऽ उ करिते। समधिया केलकै, सही। समधिया केलकै। ठीक छै ने बाबूजी, हम चलै छी। ओकर हम तऽ सास ससुर तऽ और बिगाड़ि देलकै। की आ बौओ के करथिन? ओतै लऽ जाके मोन छै बैसल। ओकरा तऽ काम निमहि रहले है, बकरी चरिए रहले है। आँय? चलै छियन कका। ठीक छै, जाओ जाओ जाओ। अरे सरवा, सासुर में जाके बकरी चरबैया, काम धंधा करैया, अपन अछैत काम पड़ल या, ओकर कोई देखनाहर नहीं, आ उ सासुर में जाके ई काज धंधा करत? आँय, अखन के अखन जाइ छियै समधिया के आ समधिनिया के दुनू के तेहन बेइज्जती नहि करबै, 4 लोहिया थूक दिएबै हम, 4 लोहिया थूक दिएबै। आ ओ सरवा के हुर्दिया ऐठ के हम नहि नेने एलहुँ तऽ घीच के, तकर बाद हमरा कह। निभान। हाँ माय। बाप रे, बड्ड नोचत रहे कपार में, हमरा ढील एते भऽ गेल हँ से कनि गोट गोट के बीछ देबै। ए बुझलियै? की कहियन सासू में, ए लीक तऽ हिनका मक कपार में चुक चुक करे हन, चक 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 करे हन। तें ने कहलहुँ जे गोट गोट के बीछ दिया, भरि रात के नींद नहि होइत रहै। बस बस बस, एका गोट के हिनका हम लीक आ ढील बीछ दै छियन का आ पुट पुट के मारि दै छियन का। हाँ, जे हमरा चैन रहत माथा तऽ हम सुतब। मेहमान यौ। ढील हम बीछ देबनि। मेहमान। बीछू बीछू। हाँ बाबूजी। कहलियै हाथ गोड़ के कनि मटर फोड़ि देतियै ने। ओ सुत जाओ, चौकी पर सुति जाओ, हिनका हम देह के मटर फोड़ि दै छियन का। सासू में हाँ कना अबै छियन का ससुर जी के देह जाइत का। आबू मेहमान, देह हाथ दर्द अच्छा, खूब ठीक जोर छै, जाउ। करे। एहे, बुझियौ सास ससुर के सेवा केनाइ, बुझियौ बुझियौ एकटा बड़का नेवा के बात भेलै, नेवा के बात। हाँ, आराम आराम से जाता। एते खटै छथिन का खेत पथार में, माल जाल के देखै छथिन तऽ खटनी हिनका पड़बे करलै हँ तऽ। ए। बुझलियै? कुट्टी काटे पड़े है, सानी लगबे पड़े है। से तऽ सहिए कहै छी का, सहिए कहै छी का। की कहू यौ बाबूजी, ई की कऽ देलखिन? आँय, चौकीदार के जतलियै तऽ हवे छोड़ि देलखिन का। की करू, जादे दबा देलियै पेट ने, पूरी सब्जी के भोज रहे ने राति में। ए, ए, पहिले बजै के चाही जे हमरा पेट में गैस भऽ गेल है। निभान, सुनू ना। हाँ, सासु ने की? भऽ गेलै, कनि अंगना घर बहार लिअ ना। अंगना घर? हाँ। आ अखने अखने तुरंत हम बहा दै छी का ये बुढ़िया जमात है हमरा जाके जे चीज कह दै छै सब किछु कर दे है ना से तऽ हाँ जब मैं तऽ पेलू लाखों में ये हाँ, माय हाँ पानी छीट का हाँ पानी छीट दिया ना ना गर्दा उठै हाँ सुनै छै यै हाँ हाँ की कहै छी कहै छी कि देखियौ ने हमरा तऽ सब पूरा केना हो गेलै घिसा मिसा के लगा दिया ने तनका हाथ में बुझियौ बुझियौ बैठू प्रिया बैठू प्रिया पर एकटा काज रहै तब ना घर के बुझियौ जे ससुराल के सबटा हाल रोजगार हम सम्हारने छी का ई सबटा काम हाल छोड़ू रोजगार ना पहिले हमरा अलता लगा दिया ना लगा दै छी लगा दै छी ये हाँ, की हाँ। कहलिया एकरा कनका खखोरि दिया ना नौ से कनका अच्छा से लगाउ अलता बुझियौ आ ये पूर्णमा लगले है का आ ई जब तक हटेबै नहि तऽ फेर लबका लगतै नहि अहाँ के नहीं देखा समय से छूट गेल है बुझियौ बुझियौ एहिमे से तऽ ब्लेड से जे अथी करे पड़तै खखोरि कऽ हटाबे पड़तै का हम्म। की कहै छी का एहि पर दोसरा लेयर चढ़ा दू हाँ चढ़िए ना आय। अच्छा लगते लाल लाल बुझियौ बुझियौ लाउ लाउ जे कहबै सएह हम कऽ दै छी का ए इएह पर से लीडर चढ़ा दै छी का हाँ हाँ बढ़िया जकाँ लेयर चढ़ा दी चढ़ा दी बढ़िया जकाँ लेयर बाबू ए सरवा रे सरवा सरवा सासुर में बैसल छै गोरसिया काटि के हैं? धरनिया गिरेने छै सासुर में आ तोरा जाय के नहि मन करे रे हैं? नहीं हमरा नहीं हमरा अपना घर पर नीक लगै है ससुराल मारि देब हुराक से हम हैं? जा जा बाबूजी केना मारे छथुन ससुराल में हाँ, हमरा चुप। बाबूजी कथी ला मारै छथिन हैं? अहाँ दुनू जे से बौआ तऽ आबि कऽ बैसल छियै आ गोबर गोबर खाइ छियै आ माय बापके काम काज करै छियै बकरी चराबै जा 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 की भऽ गेलै की भऽ गेलै हेयो हेयो हे जा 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 करै छियै ओतऽ से जा जा हे हाँ तऽ एक नंबर के बेसारी हे, हमरा समझ नमस्कार नमस्कार नहीं यहाँ करू नहीं तऽ अखन जे ठोर पकड़ के उठा के बजारि देब अरे हमरा उठा के बाजार में आ एते आके ताकत भऽ गेल ए बेसी बाजब अहाँ अरे अहाँ जाजी बेसी नहि अहाँ जे बोलू हमरा बेटा के बाबू छियै से कथी लागि आ, काम नहि करब आ? नौकर यौ बाबूजी सुनथुन ना कहाँ एको गो काम करे छथिन आइ कोनो हमरा पता नहि चलल बाबू, कोनो पता हमरा नहि चलल आइ हमरा जे सिखायल से हम सिखेबला छियै पैसा में बैठू ने पहिले बैठू बकरी अहाँ हमरा बेटा से चरबै छलहुँ समझी की करू हमरा तबियत रे खराब भए गेलै कनपाउन जाओ बकरी बाबूजी चरा बैठथिन लब ना ए, हमरा प्रिया के प्रिया के देखियौ। नचा के हम ए फेर खून बढ़ गेल खून है हैं? बेसी बाजू नहीं आहो जा जा बेसी नहि बोलू रक्षा रक्षा बाजू हाँ करब देखबै यहाँ हाँ जो देखब देखबै यहाँ की करबै बोलू की करबै ए, बेसी अथी नहीं करू जा जा आओ अथी नहि करू मोरा कहू जाय दे। दुनिया। अखन तू हमरा ताऊ है बाबू हल्ला नहीं करा झगड़ा हल्ला नहीं नहीं करब सबटा सबटा तोरे कारण होई सबटा तोरे कारण होई खोचा लाठी हमरा खोचा ना खोचा जब मरा नहीं। के बाकी समझी बैठू बैठू कनी बैठू ठंडा है लिअ। कथी बैसू हम कथी बैसू बैठू बैठू अहाँ सबके एको रत्ती शर्म विचार होइ है कनी पानि आँय? दे, कथी के है शर्म पानि की दे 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 अहाँ सब कहियो आँय, गिर जमा के कहते लोग लेथिन बकरी चरबै बाबूजी, लए। पानि लेथिन। है हटा के राखू पी लिया ना समझी सुनू ना बकरी गिर चरबै जमा के जे कहै छी अहाँ सब बकरी चरबै लए आँय? जमा के कहै छियै माथा बान्हि दै लए आँय? जमा के कहै छियै भाई बुढ़वा कहै कनि पैर हाथ दाबि दै लए ए बूढ़ सूढ़ भेलै तऽ कनिए कनि जाय दिअ आ तू का जे काम अहाँ जन्मेलियै अपना कोख से जन्मेलियै हम तऽ अपना कोख से जन्मेलियै ने यै। बेटी दऽ के बेटा लेलियै से नहि भेलै बाबू अरे बेट बाबू आ तू का काम में जे है अच्छा हमरा एगो बात बताओ भीड़ नहीं पड़ै है का यो तमान आगे कुछो दिक्कत नहीं दै छी तमान नहीं नहीं हमरा हाँ, कौन जगह पूछ लिया आगे बेटे से ठंडा हो जात ना पानी पी के आ त गम कौआ अचार के भागब कि नहि भागब देखिए हाँ समझे समझे पी ले पी ले दारू हम आब कुछ नहि जे बुझै छी हमरा अखन के अखन दिला चल चल ए रुक ना समझे नहीं हम नहीं देबा का हमरा एता पर गम कौआ अचार के भात सरबा। रहरी के दाल परवल के तरकारी सबटा चीज है। बाबूजी है के कन्या। नहीं खियाबै थे बहन अहाँ चलो कि नहि चलो अगर नहीं जबै तऽ अहाँ के जिंदगी भर के लिए ये के नहीं जबी के तू नहीं जबी नहीं जा तऽ ठीक है राखू। बुझलिया राखू अपना पैसा। नहीं नहीं हम हाँ। चलबै बाबूजी चलू समझे अपना पैसा छी सहियो के बैठे नहि तू छी कने चार बाबू हमरा इज्जत प्रतिष्ठा घटै कि नहीं ये हाँ? लोग सब देखे जाए तऽ की कहै जाए गे माँ अरे एक दिन भेलै दू दिन भेलै कथी कहै आ छियौ? छओ छओ महीना सात साल भरि रहतै कते दिन रहबै एता पर यहाँ देखै छियै हमर ससुर कते गरमायल छै आइ दोसर ये दू गो ना चार गो हमरा बाल बच्चा एगो छकन लो के बेटी तबियत खराब है बाबू के हमरो छै त केना तू जाय ले धरफड़ा गेली राखै ला बियाह केलियै आँय से पहिले बताउ अपना दूरा से तऽ नहि रखबै कनि मन यो अब मेहमान तो हर चीज के सुविधा है बाबू ए सरवा हमर बेटे नहि नीक है तऽ हम दोसर के सिखेबै। चल है कने चल अयो नहीं मारियो ना समझी बाप रे, है चल नहीं जाओ मेहमान यो है है कराऊ ये सब्जी से तऽ सबके लाठिया देबै ए समझी नहीं आना नहीं एतऽ सही गमकौआ है चाउर के भात भेटै है खाय लए अरे गमकौआ चर के भात कते दिन तोरा निमाहतो आँय? कते दिन तोरा नीक अरे नीक सब दिन खिएतो रखबै सब दिन सब दिन नहीं राखैके हाँ चल घर घर चल आ ओतऽ तोरा जएह नून रोटी नहीं मिलतौ बाबू सएह हमरा खात ओतऽ रहतौ। बड़ काम करे पड़ै है है हाँ। अहाँ कतऽ घुसि गेलहुँ है, अपना अंगना जाउ। जाउ अपना घर अपना घर यो जब हमर मेहमान दे चलू कने चलू अहाँ गे माय कथी कहै छियौ चल जैथुन बाबूजी तऽ फेर हमरा दोबारा नहि जाय देतै घरे हियाँ कते दिन है, रहबौ जेबै कि नहि जेबै हँ चलै छियै चल चलू आगे चल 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 ओ मेहमान 50 रुपया देथिन ना टेम्पू भाड़ा देबै रे ई हकल गंदा कतऽ से देतौ अपने तऽ गार ने धोए है मेहमान आ तोरा पैसा देतौ यो मेहमान है लिया है जो 40 रुपया दे देबै हमरा मेहमान के चल चल है लिया हमर बेटा ओ तऽ खा भूखल लेबै होइया। कुछ चल बाप रे बाप है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै की टुकुर टुकुर ताकै छियै यौ हैं देख लेलियै हमरा बेटाके करनामा सासुरमे आबि कऽ बकरी चरबै छलै गोबर उठबै छलै हैं माल जालके टहल टिकोरा करै छलै घरके हैं यौ सासुरमे आबि कऽ ई सब काज करतै लोक ई सब काज करतै यौ हिमताइए नहि हेतै हैं लोक सब देखैत हेतै तऽ हँसैत दुसैत हेतै कि नहि हमरा बेटाके देख हैं ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार सासुरमे अगर मान सम्मान अहाँ पाबै लए चाहै छी तऽ जाउ लेकिन एक दिनके लिए जाउ दू दिनके लिए जाउ कहै नहि छै एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना आँय एक दिन दू दिनके लिए जेबै तऽ अहाँके मानो सम्मान देत अगर अहाँ जाके ओतऽ गरोसिया काटि देबै तऽ एनाहिते काम काम काज करबै पड़त जेनाकि हमरा बेटाके करबाबै छलै बकरी चरबाबै छलै गोइठा ठोकबाबै छलै बर्तन मजबाबै छलै आँय अङ्गना घर बहारबाबै छलै ताहि दुआरे कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा करै छल।